मिथिला संगीत धाम पर अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी। हम अमृता झा एगो मिथिला हाटके वीडियो लऽ कऽ एलहुँ हँ। मिथिला हाट घुमै लए गेल छलहुँ तऽ ओतऽ जाँत छै, ओ जाँतके हमहूँ 2 बेर पीस लेलहुँ। और ढेकियो छै ओतऽ, ढेकीमे 2 बेर कुटि लेलहुँ। पहिलेके युगमे ओहीमे धान कुटाइ छलै। और बच्चा सब संगे गेल छलहुँ तऽ बच्चावला गाड़ियो पर बैस गेलहुँ। तऽ ओहि गाड़ीके तऽ हम नीकसँ वीडियो नहि बना पेलहुँ, तैयो जतबे बना पेलहुँ देखा रहल छी, देख लियौ अहूँ सब। और चारू भाग घुमि लेलहुँ हाटके। और ई जे छै से सामान सब बिकाइ छलै तकर अछि। भनसाघर में तुलसी चौरा लग देखियौ फोटो घिचा लेलहुँ। अहाँ सबके ई वीडियो नीक लागत तऽ लाइक कमेंट शेयर जरूर करब। बहुत बहुत धन्यवाद।